की भेलै साइड पर कते छै आदमी और चारि पाँच गोड़ा नहि एलै हे पैसा तऽ देने रहियै पैसा ककरो कमी राखै छियै 5-6 लाख टाका तऽ ओहिना ओहि दिना बाँटि देने रहियै परसुकमे सबके देने छियै पैसा। ठेकिया नहि दे सब लग काम काम नहि रुकना चाही। काम कथी लए छोड़तै से? पैसामे कमी करबै तब ने काम छोड़तै। ए 1.5 लाख छोड़ा ओहि छोड़ाके देने रहियै, 2 लाख टाका ओकरा देने रहियै। घुस घुस पैसे होइ छै, 2 दिनामे होइ छै टके टका, फेर महीनो लगतै तब ने देबै पैसा। काम करवा ना तू काम, काम में कमी नहीं होना चाहिए, बढ़िया से काम करिए। से तू जान, हम केना के जानबै? ना ना, घरे में घुसरल रहबै हर समय, घर घुसना बनल की रहै। भेलिए? देखू ने, ठेकेदार आयल छै, बुझलियै? हँ। ओ देखी तऽ। 1.5 लाख टका के बात करै छै, बुझलियै? हाँ रे। भेलै तऽ ठीके बात छै। करै तू छै तऽ। काम करा ना, तू बाते चलि नहि बुझै जेबै छी रे। अपना काम करब तऽ कनियो पैसा हैत ने। केकरो से ये रुपैआ एक बेर लेबै, गेलियै, दुइये ठका दिन पर गेलियै। मांगे ले जेबै। आब हम नहि जायब। ठका के लिए एके बेरी ना, दोहरा के अबरी बेर नहि ठकेबै। देखै छी केना केना बात करै छै, 1-1.5 लाख टका दै के बात करै छै, बुझलियै? आ चौके पर कते दिन आइ तीन वाला घर में रहबै, घर नहि बनेबै? हेलो। घर तऽ बनाबै, लेकिन हम पंजाब नहि जायब, ठकि लै छै ओतऽ। है नहि ठकत, चलू ने बात करब, जाउ ने बात हाँ करब। मजा से अहीं काम बात करा करू ना, ने, हम नहि पैसा के करब तू बात। टेंशन नहीं ने ले। अहीं बात पैसा करू। हम देबै एहि बेर वाला हमरा छेबे केल छै ठेकेदार के तब पर्चा में पड़ल छियै, ठकि लेलकै। एक बार चलू ने यौ, एक बार। अहीं जाउ ने अहीं, हम नहि जायब, हम पछाड़ी पछाड़ी आबै छी, अहाँ जाउ ने गाड़ी अहाँ अगाड़ी। तऽ मोगिया जकाँ करै छी, बुझलियै ने? पछाड़ी पछाड़ी आबै छी, मोगी भाई के बात करते लोग। चलू ने बात करू। हाँ हम नहि ठीके बात छै, करब ओकरा से ठेकेदार करा ने सँ। काम, काम करा ना। हाँ, चलू आबू। यहाँ आरके कोनो समस्या है यौ? जी, हम तऽ एक बेर अहाँ गेल फोन रखतियै पहिले तब ने। अच्छा ले राख रे। अरे ओनो का काम तू सलट, पैसा कौड़ी के बात छै, पैसा हम पठा देबो। ले हमहूँ गप करबै। कल लेने रहियै परसू पैसा सौजी से, कते पैसा लैत रहबै घर पाटी से थड़ा थे। देखै छियै कते पैसा पैसा के बात करै छै। आ 2 लाख टका ओकरा दए देबै। हाँ, तोरो चाही तऽ तोरो भेट ठकि जेतै। लै छै। नहि नहि ठकत एकरा। 3 लाख रुपया तोरा मात्रे चाही? ओहिना आबू। काम अरे एके दिन ले ने ले 5-6 लाख टका सर, तू हमरा छुट्टी तऽ छूट जेतै कमती में तोहर तगेदा से। पहिले पैसा एते कहीं तगेदा ले ले रख, गप करै छियै, एकटा दोसर छै आदमी ले। हम गप नहि करब। की समस्या यऽ यहाँ सबके? ए सुनू ठेकेदार जी, आउ ने, बैसू ने, हिट ने बैठू ने एते। अच्छा, बैठे छै, नहि कोनो बात छै, हम बैठबे करबै। हाँ बैसू ने, बैसू। हम पानि आनि दै छी। हाँ जो लए के आबू, कुर्सी ले आबू। यहाँ के घर वाला छी? हाँ, कल के यहाँ तऽ केहन लाख लाख टका के बात। है 2-4 लाख 5 लाख टका के हम कोनो मजर करै छियै? आ देखियौ ने, ई जे छै ने कुछो ने करै छै काम धंधा। एहन देह दशा वाला आदमी हमरा साइड पर पहुंच जेतै तऽ कखनी लाखपति बनि जेतै तकर था नहि पाबतै। यौ ठेकेदार साहब, एकटा गप हमरो सुनू। कहू। हम एहि एहि महीना पहिले गेल छलियै, हमरा ठकि लेलकै। अहिना कहि कऽ लए गेलै, ओतऽ ठकि लेलकै, 2 महीना 3 महीना काम करा लेलकै आ पैसा जे गेलियै मांगे लए तऽ पैसा नहि देलकै, तऽ हम चलि आबैत यौ रहलियै। सब ठेकेदार एके रंग नहि रहै छै। राम खेलना ठेकेदार पर यहाँ के विश्वास यऽ? आब अहाँ पर यौ विश्वास छै। पैसा के पैसा नहि बुझै छै, लेकिन काम तऽ करेबे करब। काम करबै तब ने पैसा यऽ। अहाँके हम 5 बैठा। लाख कमा के देबै तब ने हमरा 2 लाख देबै? हाँ, नहि, 5 लाख हमरा कमा के देबै तऽ हम 4.5 लाख यहाँ के दए देब, 85 हजार ए हम सुनू ने, कहै छी आ पहिने कते पैसा देबै जेबै तऽ? पहिले दए देबै 8-10 8-10 हजार टका तत्काली मात्र। अखनी जाय बगल में कते देब? एको महीना काम करते तब ने। पैसा का टेंशन नहीं लिअ। हे उ इंडिया का एना ओना के रहै छै ने, उ ठग सब रहै छै। ठेकेदार सब जे नर्रा लोचा लेबरे करैत करैत मिस्त्री बनि जाइ छै, मिस्त्रीए करैत करैत ठेके वएह भेल रहे, 10 10 डायरेक्ट बजे राति तक ठेकेदार काम कर, काम करबै आ पैसा बेर में खर्चो न दे। उ तर से ऊपर बढ़ल छै, हम डायरेक्ट ऊपरे से आयल छी। ऊपरे से छियै? पैसा के कमी नहि छै। हे डायरेक्ट ऊपरे से आयल छियै, जते पैसा लिअ। हम तऽ तऽ काम सुनू ने, तऽ बढ़िआँ काम यऽ ने? खो बढ़िया काम छै, जाति से। हाँ जेतै, जेबै ने यौ? चल जायब। हाँ चलि जायब। जेबै तऽ काल्हि कमाई आबै छै, छोड़ा सब जेतै लाट में, चलि जाबी हम। हाँ पैसा लै छियै पहिले, पैसा नहि अरे पकड़ू। पैसा पैसा लिअ। पैसा लए लिअ ताबत तत्काली आ जाय बखत में काल्हि खुमा 10 बजे में तैयारी रह। देलकै, बुझै छियै? जाउ ने काम करि लेब कनि एक अरे महीना तोरी की वाला हेतै? के काम तऽ करिए लेबै, लेकिन ठकि लेतै फेर तऽ। यौ 10-20 हजार टका के नहि गनै छियै हम, फेंक दै छियै, जुए खेलै छियै। देखलियै? हमर धर्मो जाउ लए के ने, जेबै। जाउ। अहाँके गप मानै छी हम। आब एहन के गप कर जब पैसो दए देले, आब विश्वास है जे मानै नहि ठकबै। पड़त, नहि मान के कल्याण नहि यऽ। तऽ पैसा कथी लए जेबै एकरा? अखनी कथी लए लए जा? नहि लए आब जेबै? एतै ओना से छोड़ा सब सब गोड़े एके टा गाड़ी रिजर्व करबै लए के चलि तब जेबै। जाइ छी हम पूरी एकटा गप कर, ठकबै नहि ने? हे फेर वएह ठकै के रहै छै तऽ पहिले पैसा दे तू यौ। ओहो ठेकेदार हमरा पहिले पैसा देलकै, ओतऽ लए गेलै, 3 महीना काम करा लेलकै, पैसे न दे। ओ बात नहि छै, यहाँ एरिया उठा लिअ ने, धनेसरा के जाके पुछियौ। ए रामचंद्रा के जाके हाँ। पूछियो, गोला के जाके पूछियो, ककबा के जाके पूछियो, लाख लाख टका दै छियै कमबै वएह छै। तऽ हम महीने विदेशो महीना पैसा जाइ लायब। लिअ, लिअ, भए गेलै, हम महीने बुझलियै? महीना पैसा हैया, लायब। महीने महीना पैसा दे दे, हाँ। बड़ बाजै छी, तब अहाँके यहाँ तऽ ओतऽ रहबै, यहाँ अपना घरवाली के पूछि लेबै पैसा देलकै कि नहि देलकै। घर बनबै छी, कते दिन टूटला घर में रहबै? यौ हमरा साइड में काम करबै ने हाँ। तऽ कुछे दिन में पिलर खड़ा करऽ पड़त, मकान बनि जायत, फूसि के घर। ए, उएह सुनू ना, सोचै लिअ, छियै ठीक छै, लेकिन। बैसू ने, चाय पीबै? नहीं हमरा छोड़ दिया, हम चाय ताय नहीं पिए, हम बड़ी ठीक भला छै, आदमी लिअ छी, तऽ। हम दारू तारू चाय कुछ पी नहीं। लिअ न। धूम्रपान कुछ नहीं कर छी, चाय कनिए काल पिए छी, ओहोमे एक कप पी लेने छी, दोहरा के नहीं पिए। हे ठेकेदार साहब, चाय पी लिअ लिअ हे, न। काल्हि तैयारी में रह। ठीक छै। ए, तऽ लिए जाउ। आ ठकब नहि लेकिन, हे, आ ठकब तऽ फेर बुझि लिअ। राम खेलना, आखिर में राम खेलना छै, यौ, विश्वास करू ने, विश्वासे पर युग चलै छै, धन दुनिया चलै छै। ठीक अच्छा, ठीक छै, अहाँके कहि दै छी, अगर जे ठका गेलियै तऽ अहाँ बुझि लिअ की करि देब अहाँके हम। है, नहि ठकेबै। हँ, अहीँके गप हम जा रहल छियै, फेर तऽ हम नहि जतियै। ठेकेदार सुनतै, यौ, ओना अहाँ किया करै छियै? ठेकेदार सुनतै। ठीक छै, लिअ, आब काल्हि तऽ चलि जायब हम। हँ, तऽ काल्हि चलि जेबै, आना आना नहि बोलब से कहि दै छी, फेर पैसा नहि देत तऽ ठकि लेतै तऽ लैत रहब। नीकसँ जायब आब।